अहाँ सब टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप से बाइबल के पुस्तक के अध्ययन थिको हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चल चली। ई उद्देश्य के संग हम वह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजनक पोथी के 67 भजन सँ लऽ कऽ 69 भजनक धरि अध्ययन करब। आगाँ एहि तरह हमरा लोकनि बता सकैत छी कि भजन 67 भविष्यवाणी पर आधारित एकटा खूब नीक भजन अछि। एहि भजन में मात्र 7 पद अछि। अब हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे प्रत्येक पवित्र पोथीक पदक बड महत्व अछि। ध्यान दियौक कि हम विश्वास राखैत छी वा अहूँके एहि बातक विश्वास रखबाक अछि कि पवित्र पोथी में जतेक बात लिखल गेल अछि से सबटा बात बड महत्वपूर्ण अछि, मुदा एहि बातक प्रयोगात्मक रीतिसँ देखल जा सकै छै। मुदा एना तऽ ई 7 पदक एकटा भजन अछि आ भजन जे किछु एहिमे पूर्णताक दिस लऽ जाइत अछि ओ परिपक्वताक दिस झलका कऽ मनुख जातिके परमेश्वरक दिस लऽ जा कऽ एहि बातक बताबैत अछि कि हुनका बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक सम्बन्ध अहाँक उद्धारकर्ता के साथ नीक नहि अछि तैँ एहि धरती परहक जतेक लोक छथि ओ भविष्य सन्निहित कऽ कऽ परमेश्वरक महिमाके हुनक महान पराकाष्ठाके एहिमे देख सकैत छथि, पाबि सकैत छथिन। एहि भजनक पवित्र पोथी बाइबलक ज्ञानानुसार बड नीक रीतिसँ बतायल गेल अछि जे सेवकाईक काजमे, अर्थात जँ अहाँ केकरो सेवा करैत छी निस्वार्थ भऽ कऽ करू, किएक तऽ एहि भजनक यह मुख्य उद्देश्य अछि कि अहाँ संग्रहित भऽ कऽ आशावादी भऽ कऽ सेवा करू कि परमेश्वर एहि सेवाक बदलामे बहुत किछु अहाँक लेल संग्रह कऽ कऽ राखि रहल छथि जे कालांतरमे बादमे अहाँक भेटत। एना तऽ मसीही मंडलीके विषयमे कोनो खास बातक एहिठाम नहि बतायल गेल अछि, मुदा भजनक पोथीमे भजनक महत्वक दिस जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि मसीही मंडलीक लेल ई भजन एकटा इजोतक काज करैत अछि। आ जतेक भजन अछि एहि भजनक अहाँ हालेलुयाक भजन सेहो बाजि सकैत छी। जेनाकि अगलो दिन हमरा लोकनि सीखने छलहुँ हेँ कि हालेलुया शब्दक अर्थ होइत अछि परमेश्वरक बड़ाई हुएके। चर्चा तऽ स्पष्ट अछि, मुदा एहि भजनक हालेलुयाक भजन कहल गेल अछि। प्रभु यीशु मसीहक चर्चा बड विस्तारसँ सेहो एहिमे कयल गेल अछि, मुदा पवित्र पोथी बाइबलक अनुसार ई बात सेहो जानकारी दैत अछि कि प्रभु परमेश्वर अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठाबऽ जा रहल छथि, जतऽ कि उद्धारक द्वार हुनका लेल ओ खोलि देन, जाहिसँ हुनक मनक इच्छा पूर्ण होइक। किएक तऽ पिता परमेश्वरके अपन सृष्टिसँ विशेष कऽ कऽ मनुख जातिसँ बड प्रेम छनि। यह बात एहि भजनमे लागू होइत अछि। और बतायल गेल अछि जे मुख्य अंतर तऽ यैह होइत अछि कि पवित्र पोथीक अर्थ तऽ यैह सेहो थिक कि मनुख जातिके भलाई करैक आर मनुख जातिमे पवित्र भाव उत्पन्न करैक। मान लियौ अहाँक मनमे जँ केकरो प्रति पवित्र भाव उत्पन्न नहि भेल अछि तऽ हुनका लेल जरूर अहाँ बुराइके बाट सोचबैक आ हुनका लेल अहाँ बुराइ कऽ देबैक। हम पुनः बाजब जे भजन 67 सेवकाईक भजन सेहो अछि, मुदा विशेष कऽ कऽ अहाँ एहि बातक ध्यान दियौ कि भजन 67 सेवकाईक भजन सेहो नहि होइत जँ अहाँक मन पवित्र नहि रहत। योजनाक अनुसार परमेश्वर सबटा पवित्र पोथीक एक एक पदक, एक एक अक्षरक, एक एक शब्दक लिखने छथि। एहिमे कोनो अनेरे कोनो बातक नहि राखल गेल छैक। आब आउ एहि भजनक विषय वस्तुके विषयमे किछु संक्षिप्त रूपे हमरा लोकनि सीखब। हमरा सभक एहिठाम देखियौ बतायल गेल अछि, ध्यान देबै कि हमरा सभक आशीष प्राप्तिके हेतु हमरा सभक जिंदगीमे सकारात्मक भाव, सकारात्मक प्रक्रिया आ सकारात्मक क्रियाके प्रति विशेष ध्यान देबाक अछि। किएक तऽ बहुत बेर वा एना कहियौ कि बेसी बेर हमरा सब नकारात्मक भाव लऽ कऽ जिंदगीके बिताबैत छी आ तरह तरहके नकारात्मक भाव हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि। एकटा उदाहरण दऽ रहलहुँ हेँ। मानि लियौ अहाँ कनेक बीमार पड़ि गेलहुँ हेँ तऽ ततेक घबरा गेलहुँ कि तुरत चिकित्सकक लग जेबाक उपाय लगा देलियै। हम ई नहि कहै छी कि अहाँ नहि जाउ, हम मना नहि कऽ रहलहुँ हेँ। मानि लियौ जँ बीमारी अहाँके संयमसँ, अहाँके कनेक ध्यान देलासँ जँ नीक भऽ जायत तऽ किएक एतेक जल्दी अहाँ घबराबै छी? ई एकटा भेल कि अहाँ कोना कऽ सकारात्मक भाव अपन जिंदगीके प्रत्येक पहलूमे लागू कऽ सकैत छी। तैँ एहिठाम भजनकार कहैत छथि कि प्रभुके बड़ाइ करू। एहि बातक 4 बेर घुरा फिरा कऽ बतायल गेल अछि। 3 मनुखक 3 मंडलीके विषयमे बखान कयल गेल अछि। बात परमेश्वरक दिस 15 बेर इशारा कयल गेल अछि। ध्यान दियौक कि बात विशेष कऽ कऽ परमेश्वरक दिस 15 बेर इशारा कयल गेल अछि आ त्रिएक अर्थात त्रिएक परमेश्वरक दिस सेहो एहि बातक इशारा कयल गेल अछि। पिता, पुत्र आर पवित्र आत्मा, यैह त्रिएक परमेश्वर छथि, हुनक स्वरूप छनि। आ इसराइली राष्ट्रक विषयमे एहिमे सेहो बखान मिलैत अछि। एहि छोट भजनमे ई बात बतायल गेल अछि कि भिन्न भिन्न प्रजातिक लोक, भिन्न भिन्न देशक लोक परमेश्वरक नजदीकमे अयताह, किएक तऽ समस्त जातिके, समस्त मनुख जातिके, समस्त राष्ट्रके स्थापित करऽवला, प्रतिष्ठित करऽवला परमेश्वर थिकाह। ध्यान दियौक जे भजनक आरम्भ कोना होइत अछि। परमेश्वर हमरा ऊपर अनुग्रह करेक आ हमरा आशीष देक, ओ हमरा मुख पर अपन आशीषक इजोत चमकाबेक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, अहाँक आशीषक इजोत, ध्यान दियौक सोच गपमे कि अहाँक आशीषक इजोत हमरा ऊपर चमकेके। ई पद त्रिएक परमेश्वरक दिस इशारा करैत अछि आ ई पद 3 प्रकारक आशीषक विषयमे सेहो संकेत कऽ रहल अछि। जाहि बातक परमेश्वर इसराइलीक जिंदगीमे करऽ जा रहल छलाह आ जहन ओ उजाड़िस्तानक बाटमे छलाह ओतेक इशारा अछि जे हुनका परमेश्वर अर्थात ओहि सभक परमेश्वर कोना कऽ आशीष देने रहनि। जँ अहूँके अनुभव हैत तऽ हम कहब कि जरूर अहाँ एहि बातक अनुभव अपन जिंदगीमे केने होबेके कि परमेश्वर कोना कऽ कोन रीतिसँ अहाँके मदद केने छलाह। गिनतीक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 24 पदसँ लऽ कऽ 26 पदमे एहि बातक विषयमे बतायल गेल अछि। आर एहि तरहक देखल गेल अछि कि ओ धियापुता असियरक एकाना और अब्राहमक आसाफक छलाह और हिनहिसँ ओहि बातक वंशमे निकलल छलाह और हारूनक पुत एलाजर। आ एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि आगू जे हुनक वंश छलनि आ हुनक वंशावली छलनि, हुनका पहिनहिएसँ परमेश्वर कोना कऽ उद्घृत कऽ कऽ मदद करबाक लेल आगू लऽ आनने छलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे अहाँके पितरक घरानाके परमेश्वर छथि, एहिठाम इसराइलीके दिस इशारा भऽ रहल अछि, तहन वएह परमेश्वर आजुओक दिनमे अहाँके परमेश्वर थिकाह, ओ अहाँके कहियो नहि बिसरौताह। हारूनक और मूसाक वएह छथि जिनक यहोवा आज्ञा देने रहनि जे इसराइली सभक झुंडक झुंड कऽ कऽ हुनक जत्थाक अनुसार मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ जाउ। एहि बातक अहाँ देख सकैत छी निर्गमनक पोथी तकर 6 अध्याय तकर 26 पदमे। तऽ हमरा संगे एक बेर और अहाँ देखियौक कि हारून और मूसाक वएह छथि जिनक यहोवा आज्ञा देलनि जे इसराइली सभक झुंडक झुंड कऽ कऽ हुनक जत्थाक अनुसार मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ जाउ। अर्थात मसीहक आगमनक प्रति एहिठाम बतायल गेल अछि जे संसारक लेल मसाया अर्थात यीशु मसीह अबैया छथि। मनुख जातिके महान शिक्षक बनि कऽ एहि संसारमे हुनक आगमन भऽ रहल छनि। एहि बातक विषयमे एहिठाम पवित्र पोथीमे अर्थात भजनक पोथीमे बतायल गेल अछि। तेँ आरम्भमे अहाँके याद होइत पुनः एक बेर हम अहाँके स्मरण करा रहलहुँ हेँ कि आरम्भमे जहिया हमरा सब एहि पोथीके अध्ययन आरम्भ कयने छलहुँ हेँ तऽ हमरा सब सीखने छलहुँ हेँ कि एहि पोथीमे एहन कोनो अध्याय शायदे होइत जाहि अध्यायमे यीशु मसीहके विषयमे बखान नहि भेटैत अछि, जाहिसँ अहाँके विधा एहि धरती पर आओर अहाँके एकटा द्वारि जे उद्धारक द्वारि अछि जे समस्त जातिमे जानल जाइक। एहि बातक अहाँ दू पदमे देख सकैत छी, भजन भेल 67। जाबे धरि इसराइली धरतीक ऊपर स्वयंके मनोनीत नहि करताह, स्वयंके प्रतिष्ठित नहि करताह, हुनक आशीष अर्थात परमेश्वरक आशीष हुनका सभक जिंदगीमे नहि भेटथिन। ई एकटा ओहि कालक बड नीक उदाहरण अछि आ आजुओक दिनमे ई बात ओतबे लागू होइत अछि जतेक ओहि कालमे छलैके, किएक तऽ हमरा सब बहुत बेर अपन अपन विश्वासमे कमजोर होइत नजर आबैत छी। यशायाक पोथी तकर 49 अध्याय आ तकर 13 पद एहि बातक सेहो कहैत अछि। ओ कहैत अछि कि जे बात परमेश्वर लिखने छलाह ओ बात जय जयकार करऽके अछि, अर्थात हे पहाड़ी गला खोलि कऽ जय जयकार करू, किएक तऽ यहोवा अपन प्रजाके शान्ति देने छथि और अपन दीन लोकक ऊपर दया कयने छथिन। एहि बातक अहाँ देख सकैत छी यशायाक पोथी तकर 49 अध्याय तकर 13 पद। हे सरंग, ध्यान दियौक, हे सरंग जय जयकार करू, हे धरती मगन रहू, हे पहाड़ी गला खोलि कऽ जय जयकार करू, किएक तऽ यहोवा अपन प्रजाके शान्ति देने छथि आर अपन दीन लोकक ऊपर दया कयने छथिन। जेना कि हमरा लोकनि जानै छी कि परमेश्वर दयालु छथि, परमेश्वर कृपालु छथि। एहि तरहे हमरा लोकनि देखै छी कि भजनकार एहिठाम परमेश्वरक इच्छाके पूरा करबाक लेल मनुख जातिसँ आग्रह करैत अछि कि अहाँ अपन अपन हृदयके खोलि कऽ राखू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जिंदगीमे काज करबाक लेल अभिव्यक्ति रूपमे तैयार अछि। तो तैयार तो छथि, मुदा जँ अहाँ तैयार नहि रहबैक, हम तैयार नहि रहबैक, तऽ ई काज अहाँके जिंदगीमे वा हमरा जिंदगीमे नहि भऽ सकैछ। हे परमेश्वर, देश देशक लोक अहाँके धन्य कहैक, देश देशक समस्त लोक अहाँके धन्यवाद करैक, राज राजक लोक आनंद करैक आर जय जयकार करैक, किएक तऽ अहाँ देश देशक लोकक न्याय धर्मसँ करब और धरतीक राज राजक लोकके अहाँ अगुवाई करब। तकरा बाद भजनकार चुप भऽ जाइत छथि। एहिठाम अहाँ एहि बातक देखैत छी 3 आर 4 पदमे भजन भेल 67। ई बड अद्भुत वाचाक छल, अर्थात जाहि वाचाक परमेश्वर अब्राहमक संगे बन्हने रहथि। एहि बातक अहाँ देखने छलहुँ हेँ उत्पत्तिक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 1 पदमे। ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि। यहोवा अब्राहमसँ कहलनि, अपन देश और अपन जन्मभूमि और अपन पिताक बाड़ीके छोड़ि कऽ ओहि देशमे चलि जाउ जे हम अहाँके देखायब, और हम अहाँसँ एकटा बड्ड पैघ जातिके बनायब और अहाँके आशीष देब और अहाँक नामक बड्ड पैघ कऽ देब और अहाँ आशीषक मूल सोता कहायब। एहि बातक अहाँ देखै छी उत्पत्तिक पोथीमे। आर जे अहाँके आशीष देत हुनका हम आशीष देबनि, आ जे अहाँके कोसत तकरा हम आशीष देब, आर धरती परहक समस्त लोक अहाँके आशीष पायत। एहि बातक अहाँ देखै छी उत्पत्तिक पोथी तकर 12 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे। यशायाक पोथी तकर 66 अध्याय और तकर 19 पदमे सेहो एहि बातक ऊपर बखान मिलैत अछि। बा अहाँ एना बाजि सकलहुँ हँ कि ओतौ एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एक रोज आबि रहल अछि जहन हमरा सब गोटेके परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ हुअ पड़त। ध्यान देबैक कि जँ हमरा सब कोनो गलती काज करबैक, जँ हमरा सब प्रभुक बातक सुनलाक बादो हुनका नहि मानबनि, तब परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे जहन हमरा लोग ठाढ़ होइब तहन हुनका की उत्तर देबैक? किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि संसारक न्याय करबाक लेल दोसर बेर अबैया छथि। हे परमेश्वर, देश देशक लोक अहाँके धन्यवाद करेक। एहिठाम भजनकारक यह इच्छा छनि ओ परमेश्वरक चिन्ह कऽ कहैक कि हे परमेश्वर, देश देशक लोक अहाँके धन्यवाद करेक आ देश देशक समस्त लोक अहाँके धन्यवाद कहैके। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देखै छी। प्रभुके उद्देश्य की छनि? कि अहाँ एहि बातक हमरा दिस नहि घुरि कऽ ताकैत छी बा हमरा दिस घुरि कऽ नहि देखैत छी? तमसायब नहि, किएक तऽ अहाँ जौं अहाँ परमेश्वरक धन्य नहि कहबैक तऽ अहाँ कहियो एहि बातक अपन जिंदगीमे पूर्णता होइत नहि देखबैक, पूरा होइत नहि पायब। आ प्रभुक एहि भेदक केओ जँ नहि जानैत अछि तऽ आजुक दिन अहाँके जिंदगीमे एकटा महान अवसर अछि कि परमेश्वरक एहि भेदक अहाँ जानि रहलहुँ हेँ बा सीख रहलहुँ हेँ कि जँ अहाँ प्रभुके हृदयसँ धन्य कहबनि तऽ अहाँके लेल उद्धारक द्वार खुजि जायत। भूमि अपना उपजके देने छथि, परमेश्वर जे हमर परमेश्वर थिकाह ओ हमरा आशीष देने छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 6 पदमे देखैत छी। भजन भेल 67। एहि धरती परक साप खत्म भऽ जेतैक, एहि बातक अहाँ एहिठाम देखबैक। आगाँ ओ कहैत छथि कि परमेश्वर हमरा आशीष देताह आर धरतीके दूर दूर देशक समस्त लोक हुनक भयके मानतैक। एहि बातक अहाँ आगाँ 7 पदमे देखैत छी। मसीही सेवकाईके मुख्य उद्देश्य यह अछि, ध्यान दियौक, मसीही सेवकाईके मुख्य उद्देश्य यह सेहो अछि जे जौं हम मसीही थिकहुँ हेँ, जौं अहाँ प्रभु यीशु मसीहके मानैवला एकटा मनुख थिकहुँ हेँ, तऽ अहाँके मुख्य काज यह अछि जे अहाँ केकरो बुड़बक नहि बनाबियौक, अहाँ केकरो नीच नहि बुझियौक, अहाँ केकरो हीन भावनासँ नहि देखियौक, अहाँ अपन ऊपर घमंड नहि करियौक, अर्थात सब तरह परमेश्वरक ऊपर भरोसा राखि कऽ दूर दूर देशक लोकक समस्त लोकक लग जाकऽ परमेश्वरक भय हुनका हृदयमे आबनि, यैह बात ओ सीखैत। अर्थात परमेश्वरक भय के अर्थ यैह भेलैक कि प्रभु यीशु मसीह के प्रेम हुनका जिंदगी में आबनि जे प्रभु अहाँके लेल कतेक काज केने रहथि। छुटकाराक भजन सेहो कहल जाइत अछि भजन 68 के। एहिठाम हमरा सभक लग छुटकारा और विजयक भजन अछि। भजन 67 में हमरा सब परमेश्वरक राजक विषय में देखैत छी आ यैह ओ राज अछि जाहिमे हमरा सबके जेबाक अछि। तऽ मुदा ओतऽ हमरा सब कोना कऽ जायब जँ हमरा सभक छुटकारा नहि हैत? परमेश्वरक कहियो हमरा लोकनि औंघाइत नहि देखैत छी। जँ परमेश्वर औंघी करताह, जँ सुति जेताह, तऽ के हुनका जगा सकैत छनि? किएक तऽ ओ सर्वशक्तिमान छथि, हुनका ओतऽ जाकऽ हुनका जगयबाके साहस के करताह? आर हुनक बाट हमरा सब जोहि कऽ हुनका एहि बातक लेल तैयार कऽ सकैत छी कि हे प्रभु, हमरा सब तैयार छी, आब अहाँ हमर मदद करू। एहिठाम गिनतीक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 35 पदक दिस इशारा मिलैत अछि बा एना कहियोक ओतऽ इशारा जाइत अछि। जहन इसराइली उजाड़िस्तानक यात्रा करैत छलाह, अर्थात आब ओ हुनका सभक यात्रा समाप्त हुआ हुआ पर छलनि, मूसा बजलाह, हे प्रभु, तैयार भऽ जाउ, ई सब तैयार छथि। आ भजन बड नीकसँ गाबैत अछि। आब आजुक परिप्रेक्ष्यमे एहि भजनक हमरा लोकनि गाबि कऽ प्रभुके प्रसन्न कऽ सकैत छी। ओ कहैत छथि कि परमेश्वरक गीत गाउ, हुनक नामक भजन गाउ, हे निर्जन देशमे सवार भऽ कऽ चलैत अछि, हुनका लेल सड़क बनाउ, हुनक नाम याह छनि, तैं हम हुनक सन्मुखमे प्रफुल्लित भऽ जाउँ। एहि बातक एहिठाम भजनकार कहैत छथि कि हुनक नाम याह छनि, अर्थात समस्त दुःखसँ निवारण करऽवला। या शब्द के अर्थ यह भेलै जेना हमरा लोकनि कहलहुँ हेँ कि परमेश्वरक बहुत नामसँ हमरा लोकनि पवित्र पोथीमे हुनका देखैत छी, यहोवा, याह, एलोही, बहुत किछु नाम हुनक देवल गेल छनि। यीशु मसीह बहुत नामसँ हमरा लोकनि पवित्र पोथीमे परमेश्वरके देखैत छी। याह एहिठाम हुनका लेल आयल अछि, अर्थात ओ अहाँके दुःखक निवारण कऽ कऽ अहाँके प्रफुल्लित कऽ देबयवला परमेश्वरके याह परमेश्वर कहल गेल छैक। भजनकार कहैत छथि जे ओ हुनक नाम बड नीकसँ लऽ सकैत छथि, किएक तऽ ओ नीक छथि। अपन प्रभुक बड़ाईमे ओ गाबैत छथि, बजाबैत छथि, अर्थात प्रभुक बड़ाई समस्त बातक लेल करबाक आवश्यकता अछि। मुदा बहुत लोक परमेश्वरक अनेरे नाम लैत छथिन, अर्थात उचित रीतिसँ हुनक नाम नहि लैत छथिन। ध्यान राखब, कहियो अनुचित रीतिसँ परमेश्वरक नाम अनेरे नहि लेबल करबिक। की अहाँ भेड़शालाक बीचमे स्तुति गायब वा गाबि सकलहुँ हेँ और एहन कबूतरीक समान होइत जिनक पाँख चानीक जकाँ आ जिनक पर पीलाक सोनाक जकाँ भेटल छनि वा हुनक छनि? एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। जँ अहाँ देखबैक तऽ पाबि कि भेड़शाला शब्द एहि बातक बताबैत अछि जे शब्द अब चरवाहाक रूपमे परिवर्तित भऽ कऽ जाइत अछि। विशेष यह नीक रहत कि जे शब्द अब चरवाहाक रूपमे परिवर्तित भऽ जाइत अछि, अर्थात समस्त संसारक चराबैवला चरवाहा। ओहि चरवाहाके प्रभु यीशु मसीह कहल गेल छनि, अर्थात चरवाहा शब्द एहिठाम प्रभु यीशु मसीहके लेल आयल अछि, किएक तऽ वएह समस्त संसारके चरवाहा थिकाह, समस्त संसारक ओ चला रहल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके शोणित बहेबाक विषयमे सेहो बताओल गेल अछि। ई बात रूबेनक कहल गेल छनि, अर्थात युद्धमे जतेक लोक गेल छलाह एहि बातक ओ चर्चा एहिठाम कयल गेल अछि। तकरा बाद प्रभु यीशुक बलिदानक काज पूर्ण होइतैक। इफिसियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 8 पद एहि बातक दिस इशारा स्पष्ट करैत अछि। तैँ ओ बाजैत छथि जे ओ ऊँच वा ई चढ़ौलाह आ बन्धुआइक बहिनके एहि बातक जानि कऽ अहाँक सङ्गे लऽ गेल छथि। तहन हमरा सङ्गे अहाँ देख सकैत छी इफिसियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 8 पद। तैँ ओ बाजैत छथि जे ओ ऊँचाइ पर चढ़लाह आ बन्धुआइके बहिनके लऽ गेलाह आ हुनका सन्मुखमे दान ओ देलनि। ओ जे भजन एहिठाम गाओल गेल अछि, जहन ओ ऊँचाइ पर गेलाह तहन ओ अपन गुलामी पर पड़ल लोकक ओतऽसँ त्राण देबाक लेल हुनक बाटके खोलि देलखिन। जतेक लोक बन्धुआइमे पड़ल छलाह हुनका सभक लेल बाट खोलल गेलैक। परमेश्वर अपन लोकक अपन आशीषक दान देबाक लेल सैद घड़ी तैयार रहैत छथिन। एकर दोसर अर्थ सेहो इएह भेल। अहाँ ऊँचाइ पर चढ़लहुँ हेँ, अहाँ लोकक बन्धुआइमे लऽ गेलहुँ हेँ, अहाँ मनुखसँ मुदा हठीला मनुखसँ सेहो भेंट लेलहुँ हेँ, जाहिसँ याह परमेश्वर हुनकामे वास करैक। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 18 पदमे, भजन भेल 68। अपन मृत्युके बाद जहन प्रभु यीशु मसीह स्वर्ग पर गेलाह तऽ हमरा सब सोचै छी जे ओ 2 काज करताह। पहिल काज ओ कयने रहथि जे ओ ओहि कालक समस्त संतक अपना संगे लऽ गेलाह जे सब ओतऽ रहथि, आ प्रभु हुनका सभक सेहो बचौलखिन। कारण छल जे ओ सब हुनका लेल स्वयंके समर्पित कऽ देने रहनि। तैँ प्रभु हुनका सभक लेल दाम दऽ कऽ मूल्य चुका कऽ हुनका सभक मोल लऽ लेने रहथि। अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके कीन नेने छथि हमरा सभक दाम दऽ कऽ। आ जहन ओ अपन प्राणक क्रूसक ऊपर त्याग कयलनि, ई बात हुनका जिंदगीमे संभव भऽ गेलनि। अर्थात मनुख जातिके जिंदगीके ऊपर जतेक पापके भार छलैक ओ सबटा खत्म एहिठाम भऽ जाइत अछि। एहि रीतिसँ हमरा सब परमेश्वरक ओहि महिमाके देखैत छी। आ दोसर काज जे ओ एहिठाम कयलाह ओ संसारक लोकक इनाम ऊपर भेटल अछि। अर्थात संसारक लोकक एकटा इनाम भेटलनि जे लिअ अहाँ हमरा लेल एतेक करलहुँ हेँ तऽ लिअ हम अहाँके इनाम दऽ रहलहुँ हेँ, जाहिसँ ओ अपन काजक संचालन आजुओक दिनमे कऽ रहल छथि। तहन अहाँ देखबैक वा अहाँ देख सकैत छी कि परमेश्वरक काज आजुओक दिनमे भऽ रहल अछि। ई निश्चय बुझियौक जे परमेश्वर अहाँक शत्रु नहि छथि। परमेश्वर अहाँसँ ई बात नहि बुझियौक जे प्रेम नहि करैत छथि। प्रभु कहलनि कि हम अहाँसँ बड नेह राखैत छी। ई दुनो पद भविष्यतक दिस अर्थात भविष्यके भविष्यवाणीके विषयमे बताबैत अछि। गाबैत अछि कि जे केओ अहाँके विरोधी छथि हुनका संगे अहाँ विरोध नहि करियौक, हुनक विरोधी नहि बनियौक, किएक तऽ ईश्वर एहि बातसँ बड नाराज भऽ जेताह। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि इसराइली लोकके पुनर्स्थापना परमेश्वरक जिंदगीमे भऽ जाइत अछि। ओतऽ हुनका सभक यह बात सिखबाक रहनि। अब तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। पुनः हमरासँ भेंट करब। जेना अहाँ सब पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।